ये वीडियो जब हम शूट किए तो सोचे नहीं थे कि इतना हाइप बनेगा मधुबनी में। बहुत सारा लोगों का प्यार मिल रहा है मधुबनी में। इस वीडियो से पहले अभी हम दुर्गा पूजा का फोटो शूट किए थे, जिसमें हमारी दोस्त साक्षी माँ दुर्गा के रूप में आई हुई थी। उसको भी हम मंच पे आमंत्रित करते हैं। सबसे पहले साक्षी के बाद जोरदार ताली हो जाए, क्योंकि इस वीडियो में ज़्यादातर सीन साक्षी का ही है, ज़्यादातर सीन भी साक्षी का ही है। तो साक्षी आप आ जाइए। सबसे कुछ ही देर के बाद चलेगा वीडियो। और सब कौन है ना भैया, कहाँ गए? और सब कौन है? नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल, उपस्थित छी अहाँ सबके बीच। अहाँ देख रहल छी मिथिला सिटी न्यूज। अखन हम मधुबनीमे छी और मधुबनीमे छठ महापर्व के एकटा जे गीत छै से रिलीज कयल गेलैया। ई गीत अहाँके ठाकुर साहेब के यूट्यूब चैनल पर भेट जायत, ओना डिस्क्रिप्शनमे देल गेल छै। हमरा संगे छथि मिथिला के लाल ठाकुर साहेब, और जे ई फिल्ममे ई गीतमे, सॉरी फिल्म कहि देलहुँ हँ, गीतमे अभिनय केलक हँ। और बहुत ही संजीदा एकटा जे गीत होइ छै, जे छठ पर्व के गीत जे लोक सुनि कऽ मार्मिक भऽ जाइ छै, लोक अपन घरके लेल आबै छै, एते व्याकुल भऽ जाइ छै एहि गीतसँ। और हमरा संगे छथि एहि अभिनेता ठाकुर साहेब जी। सबसे पहिले अपनेके स्वागत है। बहुत बहुत धन्यवाद मिथिला सिटी न्यूज, जे आप हमरा आमंत्रित केलहुँ और अहाँ हमरा प्रीमियरमे एलहुँ आइ, तऽ अहाँके दिलसँ धन्यवाद। ई गीत बनाबैके केना मोनमे एलै विचार? विचार, छठि एकटा महापर्व छै और बिहारी सबके लेल एकटा इमोशन छै जुड़ल, और छठिसँ कोइ कम्प्रोमाइज नहि। तऽ लोक हर बेर अपन म्यूजिक एल्बम बनेलक, किछु ने किछु बनबैत रहल। तऽ हम सोचलियै किया नहि एहिबेर छठिके लऽ कऽ एकटा वीडियो बनायल जाय। तऽ ई स्टोरी वाइज एकटा म्यूजिक वीडियो छै, एहिमे स्टोरी भी छै और म्यूजिक भी छै। तऽ अहाँ सबसँ अपील करब कि वीडियो जाकऽ देखू हमर यूट्यूब चैनल ठाकुर साहब पर। एहिसँ पहिले हम अहाँके दुर्गा पूजामे, अखन तऽ ई छठिके रिलीज गाना अथी केलियै हँ, दुर्गा पूजाके समयमे अहाँके वायरल तायरल भेल छल एकटा वीडियो, जे अहाँके अभिनेत्री छलखिन, हुनका अहाँ मतलब दुर्गा माताके गेटअपमे हुनका उच्चैठ सिद्धपीठ स्थानमे प्रस्तुत केलियै। ओ ओकर केना एलै क्रिएशन, केना एलै माइंडमे? दुर्गा पूजा वाला जे क्रिएटिव रहै एकटा कि हम तऽ फोटोग्राफर छी, तऽ फोटोग्राफरके हमेशा किछु ने किछु नया करबाक चाही। तऽ हम सोचलियै किया नहि एहिबेर दुर्गा पूजामे अपन गृहिणीके, जे घरके महिला होइ छै, ओकरा माँ दुर्गाके रूपमे देखायल जाय। तऽ उएहके सोचैत हुए हम एकटा फोटो शूट केलहुँ, जे एकटा गृहिणीके 5-6 टा रूप देखेलियै कि माँ दुर्गाके रूपमे घरमे केना काम करै छै। ओहिके लेल हम 2 जगह शूट केलहुँ, एगो मधुबनीमे केलहुँ आ एकटा बेनीपट्टीमे भी केलहुँ। तऽ दुनू जगहसँ बड़ प्यार भेटल, लोक सबसँ खूब ज्यादा वायरल केलक। तऽ ओही जेना दुर्गा पूजाके फोटो वीडियो पर अहाँ प्यार देलियै, तहिना अहाँ छठिवला वीडियो एखन एलै हमर यूट्यूब चैनल ठाकुर साहब पर, तऽ अहाँ सबके जरूर देखब। बहुत बहुत धन्यवाद। एहिके बाद अखन तऽ छठि भऽ रहल छै, किछु दिन पूर्व दुर्गा पूजा बितलैया, आ फेर की एहन सीजन पर एतै कि होली पर एतै? होली पर कोनो ब्लास्ट गाना एतै की? अभी तऽ बैक टू बैक 2टा काज भऽ गेलै। निकालि दियौ ने होलीमे एगो, की भऽ जेतै? तऽ एहिबेर अभी तऽ फेर एकटा किछु ने किछु हम लऽ कऽ आयब, कैलाकि एहिबेर बहुत दिनके बाद हम यूट्यूब पर कम बैक केलहुँ हेँ, तऽ फेर बहुत जल्द किछु लऽ कऽ आयब। होलीमे तऽ एबे करतै। होलीमे एहिना हम अपन सबके फगुआ तऽ फेमस छै सारा रा, तऽ होलीमे भी एकटा वीडियो जरूर लायब हम। ई छलथि ठाकुर साहेब, और हिनकर नाम अजय ठाकुर छथि, लेकिन उर्फ ठाकुर साहेब नामसँ सम्बोधन छै। और बहुत नीक एहि हिनकर क्रिएशन रहै छनि। और देख रहल छी एहि छठ महापर्वके अवसर पर एक शानदार गीतके आइ प्रीमियम छनि, आ हमहूँ उपस्थित छलहुँ और अहाँ सबके बीच लऽ के एलहुँ हँ। वीडियोके डिस्क्रिप्शनमे जाकऽ अपील अइ, एक बेर ई गीतके सुनी और एहि ठाकुर साहेब जीके सहयोग करियौ, किया तऽ फेर हमेशा किछु ने किछु एहि चैनलके जरिए आबैत रहतै अहाँ सबके बीच और मनोरंजन भरपूर हेतै, एहिके गारंटी हम लै छी। बहुत बहुत धन्यवाद। जय मिथिला। हम छी रवि कौशल। धन्यवाद।